जी हाँ, ये कार्तिक पूर्णिमा के शिलानाथ धाम के मेला। जतऽ तक नजर जायत ओतऽ तक आदमी आदमी यहाँ के नजर आओत। लाखों लाखों के भीड़ आ एतेक लंबा चौड़ा क्षेत्रफल में, जेना कि पिछला वीडियो में हम देखौली कि जे कमला किनार इनरवा नेपाल के सीमा से प्रारंभ भ मेला भारतीय सीमा जयनगर कमला पुला ओहिठाम से लगभग 6-7 किलोमीटर के दूरी पर एहिठाम शिलानाथ धाम तक फैलल आ एहि के बगल में ई जे मेला क्षेत्र ओ शिलानाथ धाम के बगल में क्वार क्षेत्र में पड़ि जाइए। ओना धाम के मेला कहल जाइ छै, शिलेनाथ धाम के नाम पर लगे, लेकिन कनिकी बगल में जगह के कारण से आ ई क्वार क्षेत्र में विशाल मेला लगैए। आ ई मेला आइसँ नहि, पूर्वजेसँ कही तऽ सदियों पुराना मेला अइ। आ पहिले तऽ एहिठाम जे सुनबामे अबैए कि 15 दिनके मेला लगै छल आ संदूक बक्सा केवाड़ी तहिया ओतेक बाजार चारू तरफ नहि रहै, नहि फैलल रहै। आब ई 3 दिन पर कम भऽ कऽ चलि आयल, जेकि आइ सबसँ बड़का मेला अइ। ओना 3 दिन लगैए, छोट छोटमे 2 दिन, आइ सबसँ विशाल। एहिमे लाखों लाख जतऽ तक नजर आयत अहाँ देख सकै छी ततऽ तक आदमी आदमी नजर आओत चारू तरफ। आ ई मेला आइसँ नहि, सदियों पुराना मेला अइ। आ अहूँ सब जतऽ ततऽ देखै छी कमेंट कऽ के बतायब, अहूँ सब जानते हैं शिलानाथ धाम के नाम। आ ई शिलानाथ धाम क्वार के क्षेत्र, ओना एहि मेला क्षेत्र में किछु बिजली के पावर हाउस बनि गेल, जाहि कारणसँ किछु जमीन मारल गेल आ किछु घर द्वार सेहो अवैध कब्जा के कारणसँ बनि गेल। आ रोड के किनार पर आब लागि रहल है, लेकिन आ चारू तरफ सेहो आन आन जगह पर आब कार्तिक पूर्णिमा के दिन मेला लागल लागल, जाहिसँ कि किछु छोट भए गेल, लेकिन तैयो एहिमे लाखों लाख व्यक्ति के सहभागिता अखनको नजर आबि रहल है। विशाल कार्तिक पूर्णिमा के मेला एहि इलाकामे कहीं तऽ एतेक बड़का मेला कार्तिक पूर्णिमा के नहि लगैए जेहन विशाल मेला ई कार्तिक पूर्णिमा के एहिठाम लगैए। ओना आब लोकके कनि कम एहि दुआरे नजर अबैए, किया तऽ पहिले बैलगाड़ीसँ अबै छलैए, साधन नहि रहै छलैए। एक दिन पहिले लोक पैदल चलि अबै छलैए सब, तऽ आओर बेसी काल एहिठाम विश्राम करै छलै, तऽ बेसी दूर तक किछु गाछी वृक्षी सबटा घेरल जाइ छलै। लेकिन आब तऽ सबके पास मोटरसाइकिल या टेम्पू या विभिन्न प्रकारके सवारी साधन भऽ गेलै, तऽ लोक ओतेक समय नहि दैए, फास्ट काम होइ छै। तैयो लेकिन देख सकै छी कि एतेक विशाल मेला जतऽ तक नजर आयत, एगो छोर कमला किनारमे मेलाके, दोसर छोर यऽ 7-8 किलोमीटर लगभग हैत दूरी पर ई। आ एहिसँ किछु बगलमे शिलानाथके मंदिर, जे पिछला वीडियोमे देखलियै, एतेक दूरमे ई फैलल मेला। आ एहिमे बहुतो दर्शक या श्रद्धालु नेपालके सेहो रहैए, कि जेनाकि हम अहाँके पिछला सूचनामे बताइए देने छी कि जे जयनगर जनकपुर ट्रेन अनटाइमली कऽ देल गेलै 3 दिनके लेल, जाहिसँ कि यात्रीके आबऽ जायमे असुविधा नहि होइ। ताहि वीडियोसँ अखन विदा लऽ रहल छी, फेर मिलब दोसर वीडियोमे। जय मिथिला, जय मैथिली।